विपद पूर्व तैयारी आ प्रतिकार्य के सुदृढ़ करे के लेल महदेवा गाउँपालिका में स्थानीय आपतकालीन कार्य संचालन केंद्र एलईओसी औपचारिक रूप में उद्घाटन केने अछि। कार्यक्रम में गाउँपालिका के अध्यक्ष सुनील कुमार मंडल के अध्यक्षता तहिना प्रमुख जिला अधिकारी टुवाराज पोखरेल के प्रमुख अतिथि में संपन्न भेल अछि। कार्यक्रम से पहले केंद्र के अवलोकन के बाद एहि के संरचना संचालन प्रक्रिया आ स्थानीय तह में अपेक्षा के भूमिका बारे आसमान नेपाल के कंचन यादव विस्तृत रूप में जानकारी देना छाल। तै के बाद विपद जोखिम न्यूनीकरण तथा जलवायु परिवर्तन विशेषज्ञ विराज पोखरेल के केंद्र के उद्देश्य 24 घंटा संचालन मार्फत जोखिम के सूचना संकलन, विश्लेषण, पूर्व चेतावनी प्रसारण, खोज उदार तथा राहत समन्वय आ स्थानीय स्तर में द्रुत प्रतिकार सुनिश्चित करे के बारे अपन विचार रखना छाल। कार्यक्रम में महदेवा गाउँपालिका के उपाध्यक्ष अर्चना कुमारी यादव, 6वटा वार्ड के वडा अध्यक्ष, शाखा प्रमुख, प्रधानाध्यापक, मार्सिकोर नेपाल सीआरसी परियोजना के प्रदेश संयोजक संजीत श्रेष्ठ, आसमान नेपाल के सीआरसी परियोजना अधिकृत डोरेन्द्र बहादुर बस्नेत, सबल नेपाल के प्रतिनिधि, स्थानीय सप्तरी एफएम के पत्रकार तहिना गाउँपालिका के प्रमुख प्रशासक के अधिकृत राजकिशोर शाह के केंद्र के प्रभावकारी बनावे के लेल सब गोटक सहयोग आवश्यक रहल बात रखना छाल। प्रमुख जिला अधिकारी पोखरेल एलईओसी के जिला, प्रदेश आ केंद्र स्तर धरि सहकारी आ समन्वय मार्फत सुदृढ़ बनेबाक प्रतिबद्धता समेत जनौने छाल। गाउँपालिका अध्यक्ष सुनील कुमार मंडल महदेवा विपद जोखिम के उच्च संवेदनशीलता रहल कहैत केंद्र के समुदाय में सुरक्षित आ सक्षम बनेबाक महत्वपूर्ण भूमिका खेलने विश्वास व्यक्त करना छाल। कार्यक्रम के संचालक गाउँपालिका के विपद संपर्क व्यक्ति कमल बहादुर खत्री केना छाल।